ई देख कऽ नीक लागि रहल अछि कि एतुका लोकमे जे छै से 100% जे छै बेसी परसेंटेजमे चेतना देखल जा रहल अछि जे सब केओ मास्क पहिर कऽ एतऽ आयल छथि, जे बहुत हमरा सबके बहुत जगह पर ई देखऽ लए नहि भेट रहल अछि। आधासँ बेसी लोग बिना मास्कके रहै छथि, भीड़वला बाजारमे, हाटमे बेसीसँ बेसी लोग बिना मास्कके। आओर एतऽ 90सँ हम तऽ कहि सकै छी 99% लोग एतऽ मास्कमे छथि। एक दू गोटे जिनकामे चेतनाके कमी छनि, मुदा बेसी लोग जे छै से देख रहल छी अहाँ सब लाइनमे ठाढ़ छथि ATM के आओर सब मास्क पहिरने छथि और ई बहुत कम जगह देखऽ लए भेट रहल अछि। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर और अहाँ सबके हम एखन स्वागत कऽ रहल छी झंझारपुर बाजारके एकटा ATM लग हम ठाढ़ छी और एतऽ पाछूमे जतेक गोटेके लाइन लागल छनि ATM मे सब केओ मास्क पहिरने छथि। तऽ ई देख कऽ नीक लागि रहल अछि कि एतुका लोकमे जे छै से 100% जे छै बेसी परसेंटेजमे चेतना देखल जा रहल अछि जे सब केओ मास्क पहिर कऽ एतऽ आयल छथि, जे बहुत हमरा सबके बहुत जगह पर ई देखऽ लए नहि भेट रहल अछि। आधासँ बेसी लोग बिना मास्कके रहै छथि, भीड़वला बाजारमे, हाटमे बेसीसँ बेसी लोग बिना मास्कके। आओर एतऽ 90सँ हम तऽ कहि सकै छी 99% लोग एतऽ मास्कमे छथि। एक दू गोटे जिनकामे चेतनाके कमी छनि, मुदा बेसी लोग जे छै से देख रहल छी अहाँ सब लाइनमे ठाढ़ छथि ATM के आओर सब मास्क पहिरने छथि और ई बहुत कम जगह देखऽ लए भेट रहल अछि, जेकर जरूरत बेसीसँ बेसी जगह पर छै, कियाकि बिहार समेत हर अलग अलग शहरमे जे छै रोज कोरोनाके नंबरमे इंक्रीमेंट भऽ रहल छै और ई बहुत जरूरी छै जे लोक सचेत होइत। और बस दुइएटा काज छै ये कोरोनासँ बचऽ लए, जे मास्क पहिरू और पहिर कऽ जखन घर जाइ छी तऽ ओहि मास्कके नीकसँ धो और साबुनसँ हाथ पैर धो कऽ अन्दर घुसू, कियाकि अहाँ अपना सङ्ग सङ्ग अहाँ अपन परिवारोके जानके रक्षा करबै मास्क, सिर्फ मास्क पहिर कऽ और साबुनसँ हाथ धोइ कऽ। तऽ बहुत जरूरत छै जे हमसब एहि चीजके बुझी और कोशिश करी जे मास्क हमेशा पहिरने रहू, जतेक काल अहाँ पहिर सकै छी, जतेक अहाँ सबके कैपेसिटी अइ मास्कके बेसीसँ बेसी यूज करू और कोरोनासँ जे छै से हमेशा दूर रहू, कियाकि ई एकटा एहन महामारी छै जे रोज नंबरमे बढ़ि रहल छै, लेकिन लोकके जे छै से चेतनामे कमी एहि दुआरे छै कि लोकके अगर अपन परिवार या रिलेटिवमे नहि भऽ रहल छै तऽ लोक बुझि रहल छै ई एकटा नम्बरेटा छियै, पर कोरोना जे छै से फेर दोसर बेरी अपन उफान पर अछि। और कोशिश करू जे बेसीसँ बेसी मास्क यूज करी और सब केओ जे छै से सुरक्षित रही। तऽ हमसब एना कोशिश कऽ रहल छी अलग अलग जगहसँ ई देखाबऽके जे लोक कते चेतना, कतऽ कते चेतनामे छथि और कतऽ एहि चीजके कमी छै। एतऽ ATM के गार्ड छथि हमरा सङ्गे ठाढ़, हम हिनका पुछबनि जे अपनेओ ई मास्क पहिरने छथि और लोगो जे छै से हमरा लगैए 99% लोग मास्कमे आबै छथिन। तऽ ई तऽ ATM के अहाँ गार्ड छियै, अपनो मास्क पहिरने छियै, तऽ जते गोटे आबै छथिन सब मास्क? हाँ हाँ, बिना मास्क के केओ एतऽ नहि जाइ छथि अन्दर। अच्छा, किया कोनो मने रूल बनेने छियै नहि जाइके? हाँ, रूल बनेने छियै, बिना मास्क के नहि जा सकैए। नहि जा सकैए। भरि दिनमे जते गोटे आबै छथिन सब मास्क? हाँ, बिना मास्क के केओ नहि अन्दर जाइ छथि। तऽ इम्हर कोनो चेकिंग तेकिंग होइ छै प्रशासन द्वारा? नहि नहि, सबमे अपने मे ई अवेयरनेस। हाँ, अपन अपन मे जे छै से सब। तऽ ई कहलखिन जे अपनेमे जे छै से सबमे अवेयरनेस छै, कोनो प्रशासनके चेकिंग एतऽ नहि भऽ रहल छै। तऽ हम आगू एतऽ जे लाइनमे जे ATM के ठाढ़ छथि तिनको सबसँ कोशिश करबनि, एक दू गोटेसँ पूछऽ के कोशिश करबनि, कियाकि नीक लागि रहल अइ देख कऽ जे एतेक अवेयरनेस एटलीस्ट एतुका लोकमे छनि। भैया मास्क पहिर कऽ आयल छियै, रोज पहिरै छियै, हैबिटमे छै? हाँ बिल्कुल छै, हैबिटेमे छै, एखन तऽ जरूरी छै ने। अहाँ सबके जे आसपासके लोक छै सब पहिरै छै मोटा मोटी मास्क एतऽ? हाँ, मोटा मोटी सब मास्क पहिरै छथिन। एतौ अहाँ देखैत हेबै सब पहिरने छथि लगभग। तऽ जे नहि पहिरै छथिन तिनका सब लए की कहऽ चाहबै? की कहबै जे बहुत जरूरी छै, एखन खतरनाक छै, एखन नहि पहिरब तहन काज नहि चलैवला। अहाँ सब रोज पहिरै छियै मास्क? रोज हमेशा पहिरै छियै, घर पर भी सलाह दै छियै पहिरैके लेल। हमसब जतऽ भी जाइ छियै मास्क लगा। ATM एलियै? ATM एलियै। की करै छियै? बैंक चलबै छियै, CSP चलबै छियै। अच्छा, तऽ ओतऽ रोज मास्क पहिर कऽ जाइ छियै, तबका लोकमे अवेयरनेस देखाइ छै? सबके, अपनो पहिरै छै, दोसरोके कहै छियै पहिरैके लेल। तऽ जे नहि पहिरै छथिन तिनका सबके की कहऽ चाहबै? हुनका सबके अपनो तरफसँ मास्क बाँटैके प्रयास करै छियै जहाँ तक होइ छै सब जगह। हुनका सबके कहलहुँ अहूँ मास्क पहिरू, आ मार्केटमे उपलब्ध छै, नहि होइ छै तऽ एक दू आदमीके रहै छै तऽ अपनो तरफसँ दै छियै। तऽ देखलियै एतऽ जे लोक सब छलथि ATM के लाइनमे जे गोटे ठाढ़ छलथि, मोटा मोटी सब युवे छथि एतऽ। आओर ई देख कऽ नीक लागि रहल अछि जे हिनका सबमे ई अवेयरनेस छनि कि मास्क पहिरक चाही आओर कहै छथिन दोसरोके प्रेरित करै छथिन आ जे नहि पहिरै छथिन तिनको सबके ई कहऽ चाहि रहल छथिन जे मास्क पहिरू, कियाकि एखन सबसँ ज्यादा जरूरत एखन मास्क पहिरऽके छै आओर साबुनसँ हाथ धो। हमहूँ सब बार बार इएह अपील कऽ रहल छी जे प्रशासन या सरकारके एहि बात लए नहि कहऽ पड़ै, कियाकि अपन जिन्दगीके रक्षा केनाइ अहाँके काज छी, प्रशासन या सरकारके नहि। तऽ हमहूँ सब लगातार जे छै अलग अलग बाजार या हाट या जगह पर जाकऽ अहाँ सबके देखबैत रहब जे आओर कोशिश करब जे लोक सबके जागरूक करियनि जे मास्क पहिरथि, बेसीसँ बेसी काल पहिरथि ताकि कोरोनासँ दूर रहि सकथि। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, झंझारपुर बाजार, मधुबनी।